कि यौ रमेश जी, पृथ्वी छोड़ि कऽ चाँद पर आबि गेलहुँ, सेहो ई हाथमे वीडियो गेम लऽ कऽ? हँ यौ, की करितहुँ, कोरोनाके डरसँ हमरा चाँद पर आबऽ पड़ल। कथीसँ एलहुँ यौ, कनि हमरो तऽ कहू। देखलियै ने कार यौ, चन्द्रमाके चक्कर लगा रहल छै एकटा कार, से नहि अहाँ देखलियै? उएहसँ हम एलहुँ हँ। ओहिमे एगो ड्राइवरो छै, अहाँ गौर नहि केलियै। अहाँ गौरसँ गाड़ीके देखियौ। एना किया हँसलहुँ यौ? एहिमे हँसैवला की बात छलै? छोड़ू छोड़ू ई बातके, ई बात अहाँके समझसँ बाहर अछि। हे यौ, जाहि हिसाबसँ लोक ई धरती पर मरि रहल छै, हमरा तऽ डर भऽ गेल। हम सोचलहुँ जे कमसँ कम हम तऽ बचि जाउ, ताहि दुआरे हम चन्द्रमा पर आबि गेलहुँ। कोरोनाके कारण अहाँ चाँद पर नहि एलहुँ हँ? एतेक लोक रहै छै कि नहि धरती पर एहि कोरोनामे? धरती पर तऽ एकर इलाजो छै, मुदा चाँद पर तऽ अहाँके एकोटा डॉक्टरो नहि भेटत। बात किछु आओर अछि, अहाँ कोरोना दुआरे चाँद पर नहि एलहुँ हँ। ओ हो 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 हो, ई बात तऽ हमरा दिमागेमे नहि आयल। केना आयत यौ? अहाँ की बात सोचि के एलहुँ हँ से कोनो हम बुझै नहि छी। ई बात अहाँके दिमागमे केना आयत? अहाँ तऽ किछु दोसरे बात सोचि के एतऽ एलहुँ हँ। यौ, एकटा बात कहू, मटकुरियाके बेटा कहलक जे चन्द्रमा पर कोनो भी वस्तुके भार पृथ्वीके भारके 1/6 गुना होइ छै। तऽ हम बड़ मोटा गेल छलहुँ, तऽ हमरा लागल कि हमर मोटापा कम भऽ जायत, तेँ हम चन्द्रमा पर एलहुँ। हे यौ, बुझल सुझल नहि अछि ने तऽ किछो नहि बाजू। लोक पहिले बुझि लै छै तहन कतहु जाइ छै। चन्द्रमा पर कोनो भी चीजके भार पृथ्वीके भारके 1/6 गुना होइ छै। मोटापा नहि कम होइ छै, मोटापा अहाँ सनक बुड़बक लोकके कम होइ छै। ओ हो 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 हो, ई बात तऽ हम सोचबे नहि केलियै यौ। केना सोचबै यौ, अहाँ तऽ किछु दोसर बात सोचि कऽ चन्द्रमा पर एलहुँ हँ। पृथ्वी पर तऽ कोरोना से सब मरि रहल अछि, मुदा चाँद तऽ सुरक्षित जगह रहै। अहाँ चाँद पर आबि कऽ एतौ कोरोना फैलेबै की? स्वाइत पृथ्वी पर अहाँके लोक भोकराही मोड़ कहैया, सीधा चलै नहि छी, टेढ़ मेढ़ कतौ पहुँच जाइत छी। हे यौ, एहन कोनो बात नहि छै, बुझलियै ने? हे यौ, एकटा बात कहू, बुरा तऽ नहि ने मानब? तखन से जे अहाँ हमरा गोल गोल घुमा रहल छी, अहाँ सीधे सीधे किया नहि कहै छियै जे धरती पर अहाँके बच्चासँ लऽ कऽ बुढ़बा तक सब अहाँके भोकराही मोड़ कहै छलै, तेँ अहाँ चाँद पर एलहुँ हँ? अहाँ कोरोना फोरोनाके डरसँ चाँद पर नहि एलहुँ हँ, बस अहाँके भोकराही मोड़के डरसँ अहाँ चाँद पर एलहुँ हँ। हेलो, रुकू रुकू, जाय कतऽ छी? चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ घंटी के निशान के सेहो दबाउ, ताकि दोसर वीडियो हम बनायब तऽ ओकर नोटिफिकेशन अहाँके सबसे पहिले पहुँचत। धन्यवाद।